संविधान बनावक लेल आब मात्र 2 दिन बाकी। शांति आ संविधानक लेल संचार अभियान। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस रात समाचार। एक नुका मुख्य समाचार। सहमति खोज तीनू पैघ दल मधेसी मोर्चा के बैसार एखन जारी। संविधान सभा के समय समाप्त होबाक एक दिन मात्र बाकी रहि गेल अवस्था में दल सब संविधानक विवादित विषय समाधान करबाक बदला सत्ता के खेल में ओझरा रहल। बृहत मधेसी मोर्चाक आम हड़तालक नवम दिन आइ सेहो जनकपुर सहित सम्पूर्ण तराईक जनजीवन प्रभावित। काल्हि सशक्त बंद करऽ के मोर्चाक निर्णय। आदिवासी जनजाति सब आई संविधान सभा भवन कयलक घेराव। आ मैक्सिको में एक गोटे महिला एकै बेर में 9टा संतान के जन्म देलक। तीनू पैघ दल आ मधेसी मोर्चा के बैसार एखन जारी रहल अछि। एहिसँ पहिने दल सब अपन अपन अड़ान पर कायम रहलाक कारणे तीनू पैघ दल आ मधेसी मोर्चा के बैसार दिनानिष्कर्ष सम्पन्न भेल छल। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में सम्पन्न बैसार में मोर्चा आ माओवादी एकल पहिचान के आधार पर 10 आ 14 प्रदेश बनाबऽ के अड़ान लेने छल त कांग्रेस आ एमाले एकल पहिचान स्वीकार नहि करऽ के अड़ान दोहरौने छल। बहु पहिचान के आधार में प्रदेश निर्माण करऽ के अड़ान पर कायम कांग्रेस आ एमाले सहमति भऽ चुकल विषय के समेट कऽ संविधान जारी करैत अन्य विवादित विषय के रूपांतरित संसद सँ समाधान के प्रस्ताव केने छल, जकरा मोर्चा आ माओवादी एहिसँ पहिने अस्वीकार कऽ चुकल अछि। मोर्चा आ माओवादी संहिता सहित के संविधान जारी करऽ के अड़ान रखने अछि। बैसार पश्चात पत्रकार सब संग बातचीत करैत माओवादी उपाध्यक्ष एवं उप प्रधानमंत्री नारायण काजी श्रेष्ठ कहलनि जे देश में आब संकट आबि गेल। कांग्रेस आ एमाले संविधान सभा भंग करबा तरफ अनलाइक पड़ल बतौने अछि। देश में आब एकटा संकट आबि गेल अछि आ यह अवस्था रहल तऽ नेता सबक बैसार आब नहियो भऽ सकैत अछि। एहि बीच एखन मधेसी मोर्चा लगायत तीनू पैघ दल के बैसार एखन जारी रहल अछि। सहमति करक लेल बैसार जारी रहल बताओल गेल अछि। एहि बीच नेकपा एमाले के किछु नेता आ माओवादी पक्षीय नेता बीच गोप्य वार्ता एखन जारी रहल अछि। राजधानी के थापा गांव स्थित पक्षीय नेता कुल प्रसाद रेग्मी के घर में वार्ता जारी रहल जनाओल गेल अछि। संविधान सभा के समय समाप्त होबा के एक दिन मात्र बाकी रहि गेल अवस्था में दल सब संविधानक विवादित विषय समाधान करऽ के बदला सत्ता के खेल में ओझरा चुकल अछि। नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, माओवादी के बैद समूह प्रधानमंत्री भट्टराई नेतृत्व के सरकार विरूद्ध अविश्वास के प्रस्ताव लाबऽ के तैयारी में जुटल अछि। ओ दल सब अपन अपन सभासद सबके अविश्वास के प्रस्ताव के लेल हस्ताक्षर अभियान शुरू कऽ देने अछि। एहि क्रम में नेपाली कांग्रेस 100 सँ अधिक सभासद सबक हस्ताक्षर करवा चुकल अछि। तहिना एमाले सेहो हस्ताक्षर के लेल संसदीय बैसार में अभियान शुरू केने छल। मुदा आदिवासी जनजाति मधेसी मुस्लिम सहितक सभासद सभक अवरोध के कारणे पूर्णतः नहि भेट सकल छल। तहिना माओवादी के बैद समूह एहिसँ पहिने हस्ताक्षर संकलन केने छल, मुदा हस्ताक्षर के दुरूपयोग कयल गेल कहैत सभासदक तरफ सँ विरोध भेलाक बाद पुनः हस्ताक्षर अभियान शुरू कयलक अछि। दल सब काल्हि धरि सरकार विरूद्ध अविश्वास के प्रस्ताव दर्ता करऽ के तैयारी कऽ रहल बुझबा मे आयल अछि। बृहत मधेसी मोर्चा के आम हड़तालक नवम दिन आइ सेहो जनकपुर सहित सम्पूर्ण तराई के जनजीवन प्रभावित रहल। एहि क्रम में जनकपुर में आओर दिनक अपेक्षा बंदक प्रत्यक्ष प्रभाव देखल गेल। बंदक क्रम में सामान्यतः निर्बाध रूप सँ संचालन होइत आयल मोटरसाइकिल संख्या में आइ जनकपुर में कमी देखल गेल। इम्हर गोपाल धर्मशाला में पार्किंग पर राखल गेल अवस्था में मोर्चा के नेता एवं कार्यकर्ता के 3टा मोटरसाइकिल जराओल गेलाक बाद संभावित घटना के देखैत जनकपुर में पैघ संख्या में सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल अछि। जिलाक विभिन्न इलाका में कार्यरत पुलिस अधिकृत सबके जनकपुर बजाओल गेल जानकारी दैत जनकपुर में एखन 500 सँ अधिक नेपाल पुलिसक सुरक्षाकर्मी परिचालन कयल गेल एकटा सुरक्षा अधिकारी बतौने अछि। एहि बीच मोर्चा आइ सेहो जनकपुर में बृहत मोटरसाइकिल रैली निकालने छल। पिराड़ी चौक सँ निकलल rally mills area, Shiv Chowk, Janak Chowk, Murli Chowk, 0 mile सहित नगर के विभिन्न भागक परिक्रमा केने छल। मोर्चा के आइ बिरिया में दबाव जुलूस सेहो निकालल गेल छल। संविधान में स्वायत्त मधेस एक प्रदेश के गारंटी के मांग सहित आम हड़तालक मोर्चा आह्वान कारणे आइ सेहो जनकपुर सँ चलऽ वाला लम्बा छोट दूरी के सार्वजनिक यातायातक साधन चलऽ नहि सकल। तहिना बजार, शैक्षिक संस्थान, कल कारखाना, उद्योग पूर्ण रूपेण ठप रहल। मोर्चा साँझ में बाजा गाजा सहित आइ शक्ति प्रदर्शन केने छल। बाजा गाजा सहित निकलल मोर्चा के ई रैली नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत जनक चौक पर जाकर कोनसभा में पहुंचल छल। एहि बीच मोर्चाक आइ बैसल बैसार से काल्हि सशक बंद करे के निर्णय कयलक अछि। काल्हिक बंद के क्रम में रिक्शा, मोटरसाइकिल, साइकिल के समेत रोक लगाओल गेल अछि। प्रेस, एम्बुलेंस, स्वास्थ्य, पर्यटक के गाड़ी के कोनो किसिम के अवरोध नहि करे के मोर्चा निर्णय कयलक अछि। जेठ 14 पश्चात प्रधानमंत्री के राष्ट्रपति मार्फत बर्खास्त करबा लेल अविश्वास के प्रस्ताव आना के एमाले नेतृत्व के योजना सभासद सबके कारणे असफल भ चुकल अछि। बिना कोनो प्रयोजन स्पष्ट केने बिना अध्यक्ष झलनाथ खनाल आइ सम्पन्न संसदीय दलक बैसार में हस्ताक्षर करबा लेल सभासद सबके निर्देशन देने छलखिन। मुदा जनजाति, मधेसी आ मुस्लिम सभासद सब पार्टी नेतृत्व के अपन हस्ताक्षर व्यवस्था अस्वीकार करैत सत्ता के खेल में नहि लागि कऽ संविधान निर्माण में केन्द्रित होबय लेल नेतृत्व के खबरदारी केने छलथि। एकल जातीय पहिचान के आधार पर राज्य पुनर्संरचना कर के हुनका सभक अड़ान विरूद्ध प्रयोग कयल जा सकैत अछि कहैत ओ सब हस्ताक्षर नहि कयने अछि। खनालक निर्देशन विरूद्ध प्रशांत शेर्पा, किरण गुरूङ, दल बहादुर राणा सहितक सभासद सब हो हल्ला सेहो केने छलखिन, जकरा रविन्द्र अधिकारी सहितक खनाल पक्षीय युवा नेता सब समर्थन सेहो केने बताओल गेल अछि। एमाले के जनजाति, मधेसी, मुस्लिम सहितक 40 सभासद हाल ही एकल जातीय पहिचान के पक्ष में हस्ताक्षर केने छलथि। नेपाली कांग्रेसक शीर्ष नेता सब आइ राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव संग भेटवार्ता केने अछि। कांग्रेस सभापति सुशील कोइराला, रामचन्द्र पौडेल, कृष्ण प्रसाद सिटौला सहितक नेता सब राष्ट्रपति यादव संग आधा घण्टा बातचीत केने छल। राष्ट्रपति डाक्टर यादव संग भेटघाट क बाहर निकलल नेता सब पत्रकार सब संग किछु भाषण नहि चाहलथि। आदिवासी जनजाति सब आइ संविधान सभा भवन घेराव कयलक अछि। एकल पहिचान सहित जातीय राज्य पुनर्संरचना होबाक मांग करैत आयल आदिवासी जनजाति सब संविधान सभा भवन घेराव केने जनाओल गेल अछि। संहिता सहित के संविधान जारी करबा लेल दबाव देबाक उद्देश्य से आइ संविधान सभा भवन के चारू दिशा से घेराव कयल गेल आ प्रदर्शन समेत कयल गेल। जनजाति संयुक्त संघर्ष समिति सचिवालय संयोजक परशुराम तमाङ जानकारी देने अछि। आदिवासी जनजाति सब संहिता बिना के संविधान मान्य नहि होयत बतबैत अछि। तेना मुख्य विवाद सब एखन समाप्त नहि कऽ रूपांतरित संसद में लगल तऽ अस्वीकार करब ओकरा सबके कहब रहल अछि। आइ बैसयवला संविधान सभा के बैसार सूचना साइट के स्थगित भऽ गेल अछि। संविधान सभा में जारी होबाक समय 1.5 दिन मात्र अब बाँकी रहबाक कारणे संविधान सभा के बैसार नहि बैसा सकल। संविधान सभा मात्र नहि दलक शीर्ष नेता सब सहमति नहि भेल काज विवाद समाधान उप समिति आ संवैधानिक समिति के बैसार सेहो बैसा नहि सकल। आइ 12 बजे के लेल संविधान सभा के में बैसार बजऽ लागला बादो ओहि के सूचना 28 के स्थगित कयल गेल छल। वीरगंज घंटाघर के खात में रोकि राखल गेल टैंकर में बृहत मधेसी मोर्चा के कार्यकर्ता रोड़ा पत्थर आवाजी प्रहार करैत सशक्त प्रहरी नायब निरीक्षक बबलू सिंह घायल भेल अछि। बंदक अवज्ञा केने कहैत रैली सहित जा रहल मोर्चा के कार्यकर्ता रोकि राखल गेल ना 1 ख 51 12 नंबर के टैंकर ऊपर रोड़ा पत्थरबाजी प्रहार करऽ के क्रम में सिंह के माथ में चोट लागल छल। घायल सिंह के नारायणी उप क्षेत्रीय अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। सर्लाहीक हरिवन 2 के वासी सब इंदु शंकर चीनी उद्योग से निकलल धुआं धूल से अपना सबके असर पड़ल कहैत विरोध केने अछि। धूला धूल नियंत्रण नहि कऽ अपना सबक स्वास्थ्य संग खेलवाड़ कऽ रहल कहैत ओ सब धूल धुआं तत्काल नियंत्रण के मांग केने अछि। मिल से निकलल धूल धुआं से वातावरण प्रदूषित होबय के संगे स्वास्थ्य में समेत असर पड़ि रहल स्थानीय पुष्कर महत जानकारी देने अछि। अपना सबक मांग के संबंध में इंदु शंकर चीनी उद्योग के ध्यान आकर्षण कराबऽ समिति सेहो गठन कयल गेल अछि। आइ बैसल स्थानीय वासी सबक जमघट सँ ओम बहादुर सुवेदी के नेतृत्व में वार्ता समिति गठन कयल गेल अछि। चीनी उद्योगक कारण उत्पन्न समस्या समाधान के लेल सुवेदी के नेतृत्व में 11 सदस्यीय वार्ता समिति गठन कयल गेल। अखिल नेपाल स्वतंत्र विद्यार्थी यूनियन क्षेत्र नंबर 2 के अध्यक्ष अच्युत सापकोटा जानकारी देने अछि। एकीकृत नेकपा माओवादी सहित विभिन्न राजनीतिक दल निकट युवा संगठन सब काल्हि धरि जमघट सँ पहिचान भेल संहिता सहित के संविधान जारी नहि कयल गेल तऽ आंदोलन करऽ के चेतावनी देने अछि। वाईसीएन नेपाल, मधेसी युवा फोरम नेपाल, मधेसी युवा फोरम नेपाल लोकतांत्रिक, तराई मधेस युवा फ्रंट, मधेसी युवा फोरम नेपाल गणतांत्रिक, सद्भावना युवा मंच, युवा कम्युनिष्ट संघ एकीकृत, नेपाल लोकतांत्रिक युवा फ्रंट, आदिवासी जनजाति युवा महासंघ आ थारू विद्यार्थी समाज आइ संयुक्त पत्रकार सम्मेलन कऽ एहन चेतावनी देलक अछि। तीन संगठन सब जारी केने विज्ञप्ति में जेठ 14 भीतर पहिचान भेल संहिता सहित के संविधान जारी होबय पड़े के 14 वा 10 प्रदेश कायम करऽ पड़े के देश के प्रतिगमन दिस उन्मुख करा के संविधान जारी होबय नहि देबय के तत्व विरूद्ध आंदोलन के लेल तैयार रह सब संग आग्रह कयल गेल अछि। तहिना कऽ मधेसी आदिवासी जनजाति के मांग तत्काल संबोधन करऽ पड़ऽ के मांग करैत संहिता विरोधी तत्व के विरूद्ध सशक्त आंदोलन करब स्पष्ट कयल गेल अछि। पत्रकार सम्मेलन में वाईसीएल अध्यक्ष गणेश मान संहिता विरोधी तत्व के खबरदारी करैत संहिता विरूद्ध नियंत्रण नहि रोकल गेल तऽ जनता के साथ में लऽ कऽ भीषण आंदोलन करऽ के चेतावनी देने अछि। सुनब त कनिक आश्चर्य लागत मुदा सत्य अछि। मेक्सिको के एक गोटे महिला एकै बेर में 9टा संतान के जन्म देबय लागल अछि। कार्ला वेनेसा पेरेस नामक ई महिला मई 20 तारीख के दिन 6टा बेटी आ 3टा बेटा के जन्म देत हिनक इलाज में संलग्न चिकित्सक के कहब अछि। चिकित्सक के अनुसार फर्टिलिटी ट्रीटमेंट के कारणे कार्ला एकै बेर में एतेक संतान के जन्म देती। पेरेस के एखन प्रांतीय राजधानी साल्ची अस्पताल में इलाज भऽ रहल छैक। वो मेक्सिको के उत्तर पूर्वी प्रांत कुलेरिया के बासिन्दा छथि। पेरेस द्वारा जन्माए लागल सबटा संतान यदि बचि गेल तऽ वो एकै बेर में बहुतो संतान के जन्म देने मां के रूप में रिकॉर्ड हासिल कऽ सकता अछि। एहिसँ पहिने 1971 में ऑस्ट्रेलिया के ग्रोडाइनक अम्ब्रेडीक एकै बेर में 5टा बेटा आ 4टा बेटी के जन्म देने छली, मुदा ओकर एकोटा संतान नहि बाँचल छल। तहिना मलेशियाक जुरिना माथ साथ सेहो 1999 के मार्च में 5टा बेटा आ 4टा बेटी के जन्म देने छली, मुदा हुनक कोनो भी संतान 6 घंटा से बेसी बाँचल नहि सकल छल। इम्हर 2009 में अमेरिका के कैलिफोर्निया में 36 वर्षीय नाधा सुलेमान एकै बेर में 8 संतान के जन्म देने छली आ हुनक 8 संतान जीवित अछि, जाहि कारणे वो एक किसिम सँ ओहिठामक सेलिब्रिटी बनल छली। एहिसँ पहिने सेहो 6 संतान के माय रहि चुकल सुलेमान 8 संतान के जन्म देलाक बाद सबटा बेटा बेटी के उचित सिहार सुसार करऽ नहि सकि रहल छली, जाहि कारणे हुनक धिया पुता के कुपोषण भेल आ सफा सुधार नहि रहल आरोप लगाओल गेल छल। आशा करी जे कार्ला भेनेसा पेरेस के होबय लागल 9 संतान स्वस्थ, हृष्ट पुष्ट आ तंदुरुस्त होइत जाय सँ ओ एकै बेर में बहुत संतान के जन्म देबय वाली माय के रूप में रिकॉर्ड हासिल कऽ सकी। अग्रिम शुभकामना रहल अछि। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 40 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। सहमति खोज तीनू पैघ दल आ मधेसी मोर्चा के बैसार एखन फेर सँ जारी। संविधान सभा के समय समाप्त होबय के एक दिन मात्र बाकी रहि गेल अवस्था में दल सब संविधानक विवाद विशेष समाधान करऽ के बदला सत्ता के खेल में ओसरा रहल। बृहत मधेसी मोर्चा के आम हड़तालक 9म दिन आइ सेहो जनकपुर सहित सम्पूर्ण तराईक जनजीवन प्रभावित कैली सशक्त बंद करऽ के मोर्चाक निर्णय। आदिवासी जनजाति सब द्वारा आइ संविधान सभा भवन घेराव कयल गेल आ मैक्सिको के एकटा महिला एकै बेर में 9टा संतान के जन्म देलक। एहि संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हमरा सन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। घर बैसल जानकी मन माटी खबर बात नहीं सुनू जानकी।